ई भऽ रहल छै पैक। दूटा नॉन वेज, एकटा वेज। अच्छा, तू ही बताओ भाई साहब, उसके पास एक्सपीरियंस ज्यादा। ई दुनू भऽ गेलै ओके। हाँ, चिकन वाला वेज। चिकन वाला ओके। इसका इसका क्या नाम है भाई? चिकन गुलाटी कबाब सर। चिकन गुलाटी कबाब। ई अहाँके बिरयानी देखियौ। Indian overseas ATM bank, Indian overseas bank के एटीएम है। ई पहिल बेर हम जा रहल छी इंडियन ओवरसीज बैंक में। अब देखो रहल छी पहिल बेर, हमरा नहि बुझल रहै, सच बतबै छी, झूठ नहि कहब जे हमरा बुझल रहै। सब चीज हम बुझितो नहि छियै एहिवलामे, कनि दिक्कतो बुझा रहल अइ, लेकिन तैयो देखै छियै जेकि लोग आब ऑनलाइन पर बेसी ध्यान देबऽ लगलखिन हेँ लोकसब, लेकिन हम एखनो कैश पर। अहाँके पहिले ईंधन दियबा ली, तकर बाद आगूके प्रक्रिया हेतै। कारबार कम्प्लीट। अहाँके इंटर कऽ गेलहुँ हेँ और देखियौ रातिके समयमे जे लाइटिंग भऽ गेलै मधुबनीमे, आब लाइट लागि गेलैए, काफी सुन्दर लागै छै। दू दू तीन, बस जाउ। एकरा देख लेलियै ने तऽ आब होइए कखन प्लेटमे लगबै छी, प्लेट जोगाड़ छै। रिव्यू केहन छै अपन? रिव्यू ओके, एक नंबर। आब हम अहाँके बतबै छी जे ई छै केहन एक्जैक्टली, कियाकि बहुत देर रुकलहुँ हेँ बनबाबै लेल। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ इच्छा व्यक्त केलखिन हेँ, हमरा अपनो इच्छा छलै, पप्पा सेहो व्यक्त केलखिन बिरयानी खायके। अखन जाइ छी बिरयानी लाबऽ। रातिके अहाँके 9 के आसपास भऽ रहल छै, देख सकै छियै। राति तऽ भए गेल छै, कहबे केलहुँ हेँ। तऽ आब गाड़ी अनलॉक, गाड़ी तऽ अनलॉक कऽ देलियै, लेकिन ग्रिल सेहो खोलऽ पड़तै ने, सेहो भऽ जेबाक चाही। अन्हार एकदम भऽ गेल छै, राति भऽ गेल छै बढ़िआँ। आबैत आबैत 10:30 बाजि जेतै, 10, 10:30। गाड़ी स्टार्ट। तऽ बस आब निकलि गेलहुँ हेँ घरसँ। पहिले गाड़ीमे ईंधन। पेट्रोल पंप के कनि समस्या ई छै जे राति तक नहि खुजै। इम्हर अहाँके 24x7 वाला पेट्रोल पंप नहि भेलैए, 24 घंटा वाला। अहाँके पहिले ईंधन दियबा ली, तकर बाद आगूके प्रक्रिया हेतै। शीत अहाँके अखनो बहुत खसै छै, शीत दुआरे अहाँके बुझाइत हैत गन्दा। कारबार कम्प्लीट, चलू। कम्प्लीट हो गेल। इहो झंझटे छै एक आदमीमे। यौ यौ, अपने से घीच लिअ, घीचू ने, पकड़ू ने। एक, दू, दू, एगो, तीन, तीन। बस जाउ। ए भऽ गेलै इम्हरका काज खतम। आब चलल जाय, गाना दियौ आ निकलू। आब अहाँके सीधा निकलि जेबै मधुबनी लेल। अहाँके इंटर कऽ गेलहुँ हेँ और देखियौ रातिके समयमे जे लाइटिंग भऽ गेलै मधुबनीमे, आब लाइट लागि गेलैए, काफी सुन्दर लागै छै ई। देखियौ एखन अहाँके 10 बजेवला अइ, देख सकै छियै। गाड़ी अहाँके रातिमे पार्क करैमे दिक्कत नहि होइ छै। रातिमे अहाँ कतहु लगा दियौ, ठीक रहै छै। दिनमे बहुत दिक्कत छै। बिरयानी एतै छै, सबटा बिरयानी, टोटल बिरयानी एतै छै, देख सकै छियै। हैदराबादी और पनीर हैदराबादी ना? तो पनीर हैदराबादी कर दो भैया, आधा केजी। ओके। ठीक है। Okay sir. और नहीं आएंगे सर। हाँ, कोई बात नहीं, ये कर दो एक और आधा के जी, ये 1.5 के जी कर दो। मम्मी हमर नॉनवेज नहि खाइ छथिन, तऽ हुनका लेल वेज बिरयानी पनीरके छलै किछो, आओर हम पापा नॉन वेजिटेरियन, तऽ नॉन वेज। बस कहला जे 10-15 मिनट बैसू, तऽ बैसै लए सबसँ नीक जगह छै गाड़िएमे। बैस कऽ टाइम पास करबै, कियाकि ओ ओतऽ स्मेल आबैत रहै छै, महक अबै छै, हमरा नहि नीक लगैए ओ। मतलब चूल्हा भरि दिन जरैके बुझै ने, एकटा अजीब जेना जेना दवाइके महक नहि नीक लागैत हैत, तहिना एहि तरीकाके। बस गाड़ीमे बैस कऽ इन्तजार करै छी। कहले नहि किछु लाबै लए, ताबे बनबै लए ओ बनबै छथि। अगर नीक बनेता तऽ आओर देखल जेतै ओ स्टार्टरमे। ई जाबे बनबै छथि ताबे हम सोचलहुँ जे ATM सँ पाइ निकालि लेल जाय। पहिले की होइ छलै, एक समय रहै जे बड्ड दिक्कत होइ, ATM मे पैसे नहि रहै छलै। आब कोइ मतलब भऽ गेलै ने कैशलेस इंडिया, लेकिन हम एखनो कैशे पर बिलीव करै छी। जे पैसाके छुलहुँ नहि ओ पाइ पाइ नहि, हम नहि मानै छियै, अपन अपन मानना छै। इंडियन ओवरसीज बैंक और हैया इंडियन ओवरसीज ATM। हम पहिल बेर एहि ATM मे जा रहल छी। Indian overseas ATM bank, Indian overseas bank के ATM है ई। पहिल बेर हम जा रहल छी इंडियन ओवरसीज बैंक में। अब देखो रहल छी पहिल बेर, हमरा नहि बुझल रहै, सच बतबै छी, झूठ नहि कहब जे हमरा बुझल रहै। चलू देखियौ, ओहो अरे बहुत कंजस्टेड छै, कतनी टाके छै, ठाढ़ होइत देरी खतम। सब चीज हम बुझितो नहि छियै एहि वलामे, कनि दिक्कतो बुझा रहल अइ, लेकिन तैयो देखै छियै जे कि Please wait while your transaction is processing. बड़ा ई। Welcome. Please enter your secret number. चलू पहिल बेर एहि ATM मे निकालि रहल छी। ए एकर आवाजो कनि अलग छै, वाह खड़खड़ा के, हँ कनि अलग अइ। कैश कतऽ अबै छै वलामे? ओ एकर पहिल बेर एहि ATM मे जे बात छै, झूठ नहि बाजू, तऽ नहि आयल छियै तऽ नहि आयल छियै। लोग आब ऑनलाइन पर बेसी ध्यान देबऽ लगलखिन हेँ लोकसब, लेकिन हम अखनो कैश पर। अथी देलियै खाय लए यौ, इसका क्या नाम है भाई? चिकन गुलाटी कबाब सर। चिकन गुलाटी कबाब लगैया अहाँके ठेकुआ सनके, लेकिन एहि चिकन गुलाटी कबाब लगैया पूरा ठेकुआ जे रहैया तेहन। टेस्ट करै छी धनियाके चटनी तऽ बुझिते छियै तो बेजाय नहि छै, एक नम्बर। पहिले कहल हमरा स्वाद लागल, भूख लागल रहै, लेकिन एकेटा खेलहुँ। ई कटहरके जेना नहि रहैया बड़, तेहने स्वाद कोनो एहन मतलब बड्ड अति उत्तम नहि, ठीक छै, छोड़ि देबै, फेकऽ पड़तै। ई आब फेकेतै, मजा नहि आयल। ई भऽ रहल छै पैक। मेरा दोनों हेड पर एक जगह कर रहा है काम, आ दोनों बोल रहा, वो बोल रहा हम उस्ताद तीनटा है, वो बोल मटका रहा हेतै, हम दूटा उस्ताद। नॉन वेज एकटा वेज। बोल अच्छा, हमको बोल रहा तू बता कौन हम दोनों में से सही उस्ताद है, तू ही बताओ भाई साहब। वो दोनों उस्ताद बन गया, तू बड़ा रहा या वो छोटा रहा, देखो क्या बोल। उसके पास एक्सपीरियंस ज्यादा है। वेजो वाला भऽ गेल छै यौ? वेज वाला होइ छै। मजेदार नहीं था, छोड़ दियौ सही। कौन सा सर? जे किछो छलै नहि नीक छलै, तऽ कहै छलै नहि नीक छै, खराब छै, तऽ की कहियौ, नहि नीक लागल हमरा। हाँ, कौन सा होता तो? कटहर के बड़ सन के लगै छै, कहै ला कबाब। बस आधा घंटा रह जाएगा ना, बस ठंडा नहीं ना होगा आधा घंटा में? नहीं नहीं। हाँ? ये वेज वाला है? नहीं आपका नहीं है। मेरा नहीं है ये। नहीं आपका नहीं है, ये ऑनलाइन का ऑर्डर है। जोमेटो, स्विगी जोमेटो। स्विगी जोमेटो का ऑर्डर है। अहाँके पाइयो दऽ कऽ बिरयानी लए इंतजार करऽ पड़ै छै, पाइयो दियौ आ इंतजारो करू। ई दुनू भऽ गेलै ओके? हाँ चिकन वाला वेज। चिकन वाला ओके। ये दोनों नॉन वेज है ना? नॉन वेज है। रायता डाली हुई है बस, इसी में डाल लीजिए, उसमें नहीं डाले, हो गया। दोनों के अलग रखा पड़ते, वेज और नॉन वेज। पहले नॉन वेज राखि लै छी अलग, आरामसँ सेफ राखऽ पड़ै छै। भऽ गेलै ई वेज अलग कर दिया ना, बस ठीक है। चलिए thank you यार। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत, अरे कोनो दिक्कत नहीं छै। हो भऽ गेलै सब चैप्टर को। अहाँके भऽ गेलै वेज सेहो, वेजके अलग राखऽ पड़तै। जे रखा गेलै पाछू ई छै हमर जिम बैग, और नॉन वेज राखि देलियै यऽ आगू। चलल जाय, विदा है आम भऽ गेलै। तारीख 10:23 भऽ गेलै आब आओर हम अहाँके विदा भऽ गेलहुँ हेँ, घर निकलि रहल छी, देख सकै छी आबि गेलहुँ हेँ घर। पहिले ग्रिल बंद करियौ, नहि तऽ घरके लोक अहाँके बिगड़त। ग्रिल बंद केनाइ ड्यूटी छै, खोललियै तऽ बंद करियौ। सब चीज आदत तऽ जो छूटत तऽ घरमे बात सुनब सब गोटाके ई सब होइत हैत। जो ग्रिल त्रिल छोड़ि देबै खुजल तऽ बात सुनै लए तैयार रहू, कोनो कॉम्प्रोमाइज नहि हेतै। घर पहुँच गेलहुँ हेँ, सबटा निकालबै, वेज आओर नॉन वेज अलग करऽ पड़तै ने दुनू। पहिले नॉन वेज राखि अबै छी तहन वेज। वेज अहाँके होइए पहिले। आ मम्मी हमर कहथिन हम भेज खेबे नहि करब। चटनी हमरा बुझाइ दोस्ती यारी दुआरे बेसिए दऽ देलक रायता चटनी, भरि पेट रायता चटनी देने। देखियौ रायता चटनी देखियौ अहाँके, और पैकिंग काफ़ी बढ़िया करत है, सिल्वर फॉइल सब, ठंडा नहीं है, ठंडा हेबो नहीं चलैया। ई अहाँके एकदम एक नंबर देख सकै छियै। हम अहाँके नॉनवेज वाला देखा दै छी और वेज वाला, कियाकि मम्मी अपन जखन खेथिन तखन हम पप्पा बैस जायब खाय लए। ई अहाँके वेज बिरयानी, नॉन वेज बिरयानी, ई कोनो हैदराबाद लखनऊी या हैदराबादी रहै, यादो नहि है। ई बिरयानी छै, एकरा प्लेटमे लगबै छी तहन देखबै छी। ई अहाँके रायता और एहिमे अहाँके प्याज चटनी सब चीज एहिमे देने छथिन, सबटा लगबै छी प्लेटमे तऽ देखबै छी अहाँ सबके। एकरा देख लेलियै ने तऽ आब होइए कखन आब प्लेटमे लगबै छी, प्लेट जोगाड़ छै, लगबै छी। रिव्यू केहन छै पापा? रिव्यू ओके, एक नंबर। गरम गरम देलक बना कऽ। आब हम अपने देखबै एकरा। मम्मी चटनी आब लगलै अहाँके प्रॉपर प्लेट, बिरयानी चटनी रायता प्याज। आब टेस्ट बतबै छी। 2टा पीस रहै छै एकटा प्लेटमे, मतलब 1 केजी मे। आब हम अहाँके बतबै छी जे ई छै केहन एक्जैक्टली, कियाकि बहुत देर रुकलहुँ हेँ बनबाबै लेल, पप्पा तऽ नीक कहि देलखिन। नहि ठीक बनेने छै, सहीमे ठीक बनेने, बढ़िआँ।